मिरचाइ अनलै हन जे मिरचाइ बेचे वाली करी करू छलहुँ तऽ अहाँ नहि ने छियै। छै जे बहिन 10 रुपया वाला राखी कीन कऽ सब भायके जेबी खाली कऽ दै छै। कहत की जे 10 रुपया वाला राखी थोड़े बनलहुँ हेँ, आओर कम से कम 501 रुपया चाही। जखन आमके सीजन गेलै आब कटहरके सीजन एलै। झगड़ा तऽ होइते रहै छै सब दिन। सब दिन होइ छै? ए बाप रे। अहाँके एगो आदमी खाइ छै, एगो माल जाल खाइ छै, एगो ओहो से ऊपर आदमी खाइ छै। ई वाला मोटका आदमी खायत, मतलब जे बहुते ऊँच के रहै छै। अच्छा अच्छा, ई जे छै से हुंडा हुंडी वाला परोड़ छै, अथी बैगन छै। हँ, तऽ सरकारी नहि तऽ बेची तरकारी। आओर अपनो सब ई नहि जे तरकारी बेचऽ लागब, एकटा बात छलखिन है। नहि यौ, भौजी नहि है। भौजी छैते नहि? चलू ओके। तऽ चाची हमरो सब लए 10-10 रुपैआके मुरही कचरी सब जे होइ छै से पैक कऽ दिअ, ठीक छै? सच पूछू तऽ मसुरिये दालि नीक लागैए, कियाकि ओहिमे लहसुनके फोरन मारल रहै छै तऽ ज्यादा नीक लागै छै। नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी। आइ फेर अपने सबके हम घुमाबऽ एलहुँ हेँ फुलचनिया हाट। ई फुलचनिया हाट रसीदपुर से कनिक आगे चौक छै, रसीदेपुरमे पड़ै छै। एहि चौकके घुमायब आओर ई हाटके देखायब। एहिसँ पहिने हम अहाँ सबके एकटा हाट देखेने छी। देखियौ हाटके मजा आइयो खूब लिअ। चलू हम वीडियोमे लागल रहू, आब गाड़ी कनि पहिले पार्क कऽ ली, तकर बाद फेर बातचीत करै छी। देखियौ हाट पर आबैके किछु अलगे मजा होइ छै। हम बता दी, जखन आमके सीजन गेलै आब कटहरके सीजन एलैए। कटहर खेलहुँ अहाँ सबके नहि? हम पूछै छियनि चाची केना दै छियै कटहर? 20 के पौआ। 20 के पौआ। और किलो में? किलो में 80 रुपये का। 80 रुपये किलो, मतलब सेम रेट, बस बहुत सस्ता छै। अगर यह गाँव घर में लेबै तऽ भऽ सकैए कनि आओर सस्ता पड़ि जाए, लेकिन तैयो सस्ता छै हाट पर। 20 के पौआ 80 रुपये किलो कोनो खास नहि छै। और ई कोन साग यऽ चाची? ई गेनहारी साग। और ई वाला ठरिया। और पटुआ साग नहि रखने छियै? केना दै छियै गेनहारी साग? 25 रुपये। और ठरिया, ई ठरिया साग 15 रुपये पौआ किलो। किलो, वाह। देखियौ साग तऽ मिथिलाके साग तऽ बुझबे करै छियै। मिथिलामे अगर साग भात नहि खेलहुँ तऽ किछु नहि खेलहुँ। आओर इएह साग अगर बाहर जाइ छी तऽ ओतऽ कीनऽ पड़ैए मुट्ठीमे 10 रुपैआके मुट्ठी, ओहिमे 5टा ठारि, लेकिन नीक लागल। चलू आगे हम बातचीत करै छी, अपने सबके देखाबै छी पूरा हाटके दृश्य। के काली बाजार नहि छै, ई फुलचनिया हाटके बाजार छै। और अपने सब देख रहल छी कपड़ाके थक्की। अब सोचियौ जे हाट पर छोट बच्चाके कपड़ा से लऽ कऽ सबके कपड़ा से मिलते। हम भाईजी से बातचीत करबनि। भाईजी की हाल समाचार, ठीक छियै? ठीक। यहाँ हाट पर, हाट पर के ओहन पैसा लगे है। अच्छा, जेहन कपड़ा बाजार से सस्ता कि महंगा? बाजार से सस्ते हेतै। बाजार से सस्ते हेतै। क्वालिटी में? क्वालिटी क्या ने, जेहन पैसा फेकबै ओहने सामान हेतै। हाँ तऽ इहो बात छै, जहने पैसा फेकबै तेहने सामान पेबै। क्वालिटीमे बात करबै तऽ बाजारके क्वालिटीमे तैयो, लेकिन बाजारमे अहाँके बहुत रास चीज होइ छै। नीको कपड़ा रहै तैयो, खराबो कपड़ा रहै तैयो, मिला जुला के रेट वएह लागि जाइ छै, कियाकि रूम रेंट फना चना बहुत रहै छै। अतः हाटके कपड़ा सब खराब नहि होइ छै, ठीके ठाक होइ छै और लेबाको चाही। चलू आगे देखियौ, ई कपड़ाके बहुत बड़का बाजार लागल छै। और एहि साइड देख रहल छै तरकारी सब सेहो लागल छै, मिरचाइके कूड़ी बनल छै। केना केना दै छै मिरचाइके कूड़ी सब? 10 रुपये के एगो, 5 रुपये। केना छै एखन मिरचाइ? 15 के पौआ। जे मिरचाइ अहाँके 200-250 के किलो मिलै छलै से 15 के पौआ, यानी कि 15 चौका 60 रुपये किलो। चलू आगे देखै छी, पूरा हम देखाबै छी। कहल जाइ छै नौकरी करी तऽ सरकारी नहि तऽ बेची तरकारी। आओर अपनो सब ई नहि जे तरकारी बेचऽ लागब, एकटा बात कहलहुँ हेँ। चलू आगे। कटहर केना दै छै भाईजी अहाँ? कटहर केना दै छियै? लजाइ छियै? लजाइ नहि ने छियै? इम्हर एक बेर हाय करियौ तऽ, करियौ ने हाय, करियौ ने, ब्लॉग से बनै छै, एक बेर करियौ ने। भौजी खिसियाल छलखिन है? नहि यौ, भौजी नहि है। भौजी छैते नहि? चलू कोनो बात नहि, हमरो सबके एना नहिए यऽ, ताकै छियै कतहु। देख सकै छी गाँवके एकदम देसी दालि अछि। ई देसी दालि अगर वएह बाजारमे किनबै तऽ महगा मिलत। लेकिन चाची केना दै छै मसुरी दालि? 120 के। 120। और ई कोन दालि छै? 60 रुपये। अच्छा, खेसारी दालि 60 रुपये। खेसारी दालि 60 रुपये और मसुरी दालि 120 रुपये। और हमरा सच पूछू तऽ मसुरिये दालि नीक लागैए, कियाकि ओहिमे लहसुनके फोरन मारल रहै छै तऽ ज्यादा नीक लागै छै। और तरकारी सब देख रहल छियै, इम्हर भिंडी कोबी सबटा रखले छै। चलू आब अहाँ सबके हम एकटा चीज देखाबै छी हाटके, जे बहुत नीक चीज होइ छै और लोक अक्सर आबै छथिन एतऽ, गुड़ सेहो मिलै छै। तऽ हम गुड़ कनि चेक करबै, एहन नहि जे हमरा मालवला गुड़ खुआ दिअ, लेकिन तैयो देखै छियै। केना छै भाईजी गुड़? केना केना दै छियै गुड़? आदमी के खायवला तऽ नहि बुझाइया ई माल के खायवला यऽ ने। चलू की भाईजी ठीक ठाक? हाँ एकदम बिल्कुल टनाटन है। टनाटन? हाँ हाँ। अच्छा, ई जे गुड़ रखने छै कोन कोन क्वालिटी छै गुड़ के? अहाँके एगो आदमी खाइ छै, एगो माल जाल खाइ छै, एगो ओहो से ऊपर आदमी खाइ छै। देखियौ ई वाला आदमी खाइ छै। अच्छा, ई वाला आदमी खाइ छै। जी। अच्छा, और जे हाँ इहो आदमी खाइ छै। इहो आदमी खाइ छै। लेकिन कहै के मतलब भेलै एगो आदमी खाइ छै, एगो माल जाल खाइ छै, एगो ओहो से ऊपरका आदमी खाइ छै। तऽ ई वाला ऊपरका आदमी खाइ छै, ई वाला बिचला आदमी खाइ छै और ई वाला माल जाल खाइ छै। तऽ बुझि गेलै अपनहु सब, मतलब हम सब जे कैटेगरी में आबै छी से ई वाला गुड़ खायब। हाँ, और जे बहुते वो मोटका मोटका सब नौकरी अहाँ सब जे मोटका मोटका आदमी रहै छै से सब ई वला खाइ छै। जे पातर चितर छै से ई वला खाइ छै, मोट रहै छै। जे मोटका मोटका आदमी होइ छै से ई वला गुड़ खाइ छै, जे हमरा सब जकाँ पातर होइ छै। ई हमरा बगल में ई बूढ़ा बड़ बदमाश, बड़ बदमाश। कहलहुँ कि यौ जे है से कनि खुदरा दिअ तऽ खुदरो नहि दै छै, आ नहि पन्नी मंगै छै तऽ पन्नियो नहि दै छै। बड़ बदमाश, बजबो नहि करै छै एको बेर। सएह। ए बड़ अथी छै। हँ चाचा, हाटो पर होइ छै झगड़ा? झगड़ा तऽ होइते रहै छै सब दिन। सब दिन होइ छै? ए बाप रे, ई सब सब दिन झगड़ा करै छथिन। लेकिन ई झगड़ा नहि होइ छै, ई एकटा रगड़ा होइ छै। ई बाप बेटा के बुझियौ तऽ नाता छै, एकटा भतीजा चाचा के नाता छै, और ई रगड़ा होइ छै, झगड़ा थोड़बे होइ छै। चलू बहुत नीक लागल। अहाँ लग कोन कोन गुड़ यऽ भाईजी? सब क्वालिटी के मिल जायत। सबसँ ऊँचका वाला आदमी के खाइके सब मिल जायत छै ने? ई वाला मोटका आदमी खायत, मतलब जे बहुते ऊँच के रहै छै। अच्छा अच्छा, कोनो बात नहि छै, जे सब खा सकैए। चलू, ई कहबाक तात्पर्य छलै जे ई जे छै से कनिक ज्यादा महंगा छै, ई ओहिसँ कनि कम महंगा छै। और ई गायके देल जाइ छै, गायके तबियत खराब रहै छै और की मे तऽ ओकरा देल जाइ छै, तऽ ओहिमे ई कनिक सस्ता पड़ै छै, से बात छै। चलू नीक लागल, और अपने सबके पूरा घुमाबी, आगे देखाबी। अखने हुंडा हुंडी हमहूँ हुंडे हुंडी कीन लेबै, चाहे जे हेतै। केना देबै ई चाचा? केना देबै ई? 10 रुपया। और किलो में? 20 रुपया। किलो में 20 रुपया और हुंडा हुंडी में 10 रुपया। ई क्या किलो है? 1 किलो हेतै। ई 1 किलो हैत। देखियौ, किलो में 20 रुपया, हुंडा हुंडी में 10 रुपया। कियाकि ई देख रहल छियै ने, ई जे छै से ई जे छै से हुंडा हुंडी वाला परोड़ छै, अथी बैगन छै। हाँ चलू, अहूँ तऽ ओतबी में दऽ देबै चाचा? हाँ हाँ, ओतबी में दऽ देबै। और भिंडी? भिंडी 30 रुपये किलो। मिरचाइ अहाँ केना दै छियै? 20 रुपये पौआ। एकटा चीज कहू, एक बेर हम गेलियै घर पर मिरचाइ लऽ कऽ, मिरचाइ अहाँके एते करू छलै, हमर बड़का भाईजी कहलखिन ई तू ओ मिरचाइ अनले हन जे मिरचाइ बेचे वाली करू छलौ, तऽ अहाँ नहि ने छियै? नहि। चलू भाईजी मीठ छथिन तऽ हमरा बुझाइ मिठका मिरचाइ तऽ नहि लेब हम। अखन रक्षाबंधन के दिन आबि गेलै, एक तऽ धरती माता चंद्रमा पर भेज देलखिन अपन राखी, आब बहिन किनथिन अपना भाय लए राखी। और सबसँ मजा के बात बताबी तऽ मजा के बात ई होइ छै जे बहिन 10 रुपया वाला राखी कीन कऽ सब भायके जेबी खाली कऽ दै छै। कहत की जे 10 रुपया वाला राखी थोड़े बनलहुँ है, और कम से कम 501 रुपया चाही। तऽ अगर अहूँ सब ओहने भायमे सँ छी तऽ बढ़िआँ वाला राखी अपने कीन लेब। तऽ देखियौ ई तरह तरहके राखी छै। ई सब केना दै छियै? अच्छा, ई जते लटकल छै 10 रुपये, और ई सब नीचाँमे जे छै, अच्छा ई 30 रुपया के राखी देख रहल छियै, और ई वाला ई 20 रुपया के राखी छै। कहैके मतलब तरह तरह के राखी छै। और ई रक्षाबंधन के पाबनि आबि गेल छै। जहन हाट पर आबैके बेर होइ छै तऽ तुरंत याद आबि जाय मुरही कचरीसँ। और हाटके अगर कोनो भी चीज फेमस होइ छै तऽ मुरही कचरी, मुरही कचरी और फोफी ई सब अहाँके आबी तऽ खेबे करी। और हाट पर ई खेनाइ जे छै से हमरा सबके लेल परम्परा बनल छै। मुरही कचरीसँ हाट प्रसिद्ध छै मिथिलामे खास कऽ के। तऽ चाची हमरो सब लए 10-10 रुपैआके मुरही कचरी सब जे होइ छै से पैक कऽ दिअ, ठीक छै? हाँ, तऽ ई मुरही कचरी अपने सब देख रहल छी। एकर बाद किछु नहि देखायब, बहुत भेलै। आब हाट पर से हमहूँ सब अंतमे मुरही कचरी खायब, घर जायब। धन्यवाद, एहिना बनल रही, आगे तक शेयर करू। फेर अगिला नेक्स्ट न्यूज के साथ मिलब आब।